हाँ हाँ भाई। गई में गई में। ओए। क्या नाक क्या ना उड़ गेलौ गे, क्या ना काबो रही तो त कामो चला तो। ए एकर माई नाक से जमनी में के पाया धसबई। आ नाक क्या ना उड़ गेलौ गे, गेमा दोदा अरी में। हो विलोचन, हो भाई, ए हम तो झूठे बाजि गेल छियै भाई। आय तो झूठ बोले छ। हाँ, अब मौगी ही सच्चो बुझि गेल। ये ना कम करबो ने। कहू जे मौगी बुझि गेलै जे मर्दावा झूठ बजैया, मौगी घर में नहीं रहो। भाई ओकर भात पुरि दही, भात पुरि दही। गे माई गे, गे के चुपो नहीं करी गे, गे से होते सब कहले हंसबे करबे के चुपो कराबे। गे कैनाते कैनाते आ बुढ़वा ओनी घूमे छै, हम कनते कनते बेचैन छी, आ ई बोंकाटा बुढ़वा घूमते घूमते नीचे न। अच्छा छू छू गे मर्दाबा, गे मर्दाबा कैला कोने छै ये, गे मर्द के कलेजा होइ छै कुम्मल, आ फाइटे जयतै तो हम केना रहबै। उ चल जेतौ कि ना, हम तो रहबे करबै। की कहलियै? हाँ? उ घर वाला चल जाए हाँ। तो बोल वाला तो हम रहबे करबै। कर के बाद हुथुरु बारे रे मुँह की मोबिल के डब्बा हो। कौन भगवान एहन मुँह बनेलकै हो? ये छठी मैया, हे सूर्य देव, ये सूर्य देव भगवान, ये मुँह तो ही बनेलो। भगवान के पकड़बे नहीं करिए। हाँ। नगरी उखाड़ लेतियै। चल। ये अहाँ कैला कोने छी? ये छठ रहितै गोर लगाइयो दीतै। बुझलियै? आयम के देतै हो। केकरो घर जरै आ कर घूर बुझबै, बुढ़िया मरे इतना भेलै, ई गोर लगाय ला करी। ये चुप रहू ना, हमर माय झरै गेल, घर द्वार जरि गेल, आ ई कनी गोर लगाय लागी, हमरे गोर लागि लेब, हम ही गोर लागि लू, गोर लगाय दऽ देब। रामचंद्र, हो रामचंद्र, की कहै छ भाई? आप बताबऽ ने, अब तऽ पड़ि गेली फेरी में। की कहै छै तू हमरा? की कहै छै ये हम घर लागि लेबै तऽ घरे लागि लेबह तो। तोरे सन बुढ़बा खाइ छी जे हम गोर लगा जाय। नहीं ये हम लागि लै छियै घरे, धीरापुर वाली के लागि लियौ। ये लागलू ना। चोरी बारी कहै छै नहि कहै छै, कहै छै। ये चुप आ जाउ ना। ओ बोधिनी अच्छा छू आहा। हे बधिनिया सासू, हे ओकर मतारी बाध रहे तो ढेपा बैसा दे रे। हे हे भाई, हो तोरा सुन में भंग भेलो है भाई। कथी कहलो? एकर माई गोर आइक दक। ए गोर कर? हाँ, ओइसे बभिनिया कहलिए। ए, तो हम तो भाई कान के ऊंच भ गेल छी कि ने? हाँ। तो कथी कहलिए, कथी कही बोलू? कह जे हम बधिनिया सासू। चुप। तोरा माई बधिनिया, माई बधिनिया? ये चुप रहू ना। अच्छा। ये चुप नाम चुप भागली। छारे रे बाप का चुप करे ना रे बाप का चुप करना तो कहै छै तऽ मौगी आ चुप भऽ जाइ छी। बुझलियै तू कहै छै तऽ मौगी हम छियै कर मौगी तो कहै छै तऽ मौगी आ चुप भऽ जाइ छी। अभी से 7 बजे कहते रहते। आए ये हम जाइ छी नैहरा हम जाइ छी ससुराल ये जाइ छी माय के भेंट कऽ लिया हम जाइ छी साउस के भेंट कऽ लिया। अहाँ कैला जाय अहाँ कैला जाय हम माय के भेंट करऽ जाय हमहूँ जाय साउस के भेंट हम अकेले जाय हमहूँ जाय अहूँ जेबै। हाँ ठंडी के मौसम है खाना कोई खावे अहाँ कोई खाना खावे हम खावे घर में हमहूँ खावे घरे में। यह मौगी है हम तो छी मौगी तो खावे यह मौगी है। नहीं नहीं हम चौरी में खाए। आ पानी के देत अहाँ के पानी के देत हम कजरा वाली भौजी हमरो है कजरा वाली भौजी देते। रे कजरा वाली भौजी हो नहीं नहीं अहाँ के भौजी भेल त हमरा का सरोजनी हो तो रे हमरा दुश्मन भेल त हमरा भौजी रे कजरा वाली हमर भौजी तो सरोजनी भेल कर सरोजनी भेल त भौजी भेल कि ने। ए आ पानी के देत अहाँ के पानी के देत हम देते जठी वाली हमरो देते जठिए वाली। आ ठंडी के मौसम है आ सुतबै कहिया अहाँ कहिया सुतबै हम दौड़ के जाबै दौड़ के जाबै आ माई के कोरा में सुत रहबै हमहूँ दौड़ते जाबै छात के कोरा में सुत रहबै। बुढ़बा का ई पार्टी में ऊ कहल के हम जाइ छी नैहरा आ तो कहल रे ससुराल ई बात मिललै कि नहीं है बोल। ऊ कहल के खाना जा जाइ छी तो खाना के खियाए तो कहल के भौजाए तो तो कहल सरोजनी ओहो बात मिल गेलै। आ पानी के देत तो कहल के अहाँ के देत ओकर बहिन आ तोर सार इहो बात मिल गेल। आ ऊ कहल के जाइ छी हम जाड़ा के मौसम है सुतब कहिया तो कहल के हम मतारी ला तो केना कहली रे ए तू मतारी ला कैला सुततै भाई जो मतारी के दूध पीतै ए हम पीबै बुढ़िया के दूध। गदैया गे रे छोरा रे बाप के समझा ले धिया पुता या नहीं या नहीं रा नहीं जब ये यहाँ जब माइला सूत अमर देवा बलकट में घुस जाइए जाया पे सब काम बिगाड़ देते गे नहीं जब सूत ये जाची पुर्री पकब कथी पुर्री कथी मैं तो मरबा के मर जाबे करथिन धते चाय गंडा पुर्री ए पुर्र ए पुर्री वाली पुरपुरी पाड़ै छै 4 गंडा पुर्री धैत पूरी ई चोद कौन महिला है हो पूरी नहीं कहल है पूरी के कहै छै पुर्री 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 जाची पुर्री पकवा 4 गंडा पुर्री के आ कमाई कल चुप न कहले की 4 सोरी पका देगा। हां 4 सोरी बना दियो बढ़िया होता। हां छोरी सबके भेज दी छोरी सब खराब भेल जाए बिगड़ गए से होई दियो क्या जला दी से या बाही गया ना जल्दी से या बाही के हमर बउआ आई अही त न दरिया में आ जुनो हे बगे बहिनी आई अही त नगरिया में आ झुन हे ना। कर गुण गयबई के बहिनिया आई अहि त नगरिया में आजू न हे बगे। गे छौरी गे यानी आना तो अलगे बलगे रह गे तो नहीं आ तो हे रही है सुतल ले। हाँ अलगे बलगे अलगे रे छोरी होते हमनी भरी है कहले की ये की बड भारी बात भ गेल भाई। कोन भारी बात भ गेल? आई घिना गेली हम। की भ गेल? के पड़ोसिया घर बा से यगिया गे उठल आ नानी के ना को धर कलौगे बौआ। बढ़िया है भन्ने मर जते नानी त भोज खावे। सर पे रखने छी मिया लागी हाय जुगता क एकरा जीजा से चोरा क तोरा पहुना से चोरा क की पैसा ल क आ कले मचे पूरी पकेबे त 5-5 गो रुपया चांदी के फूट देबे। आ भन्ने the दियो the दियो the दियो आय the दियो। जमाना के लालसबा बहिनी आ गई हमार। ई पूरा हमरा बढ़ले भई भले हाँ। अरे माई बहन सब ठकुआ भुसवा लगा कहाँ सब जाए तो सब माई बहन ठकुआ भुसवा खाजा धो देब हमरा दूगो मोटा भ जाए। ओ कमिटी सब हम कह दे छी जते माई बहन है सब कह देबै ठकुआ भुसवा केरा केला जाके उतरा ये से एहि दुआरे घर में केला जा ये खा लेब सब गोरा दूगो मोटा भ जतै के माई बहन सब के विश्राम नहीं जब नहीं देबे आरे वाली के ठकुआ भुसवा सब गोरा ओहि तक आए आ धो देबे स्टेज पर चल जाए। गे बउआ हाँ पूरी पकैली पका लेली पूरी 5-5 गो रुपया चांदी के। हाय आ उ छोरी कहाँ छोरी चल गेली कपड़ा कोनी गेल गे गे छोरी गे के कहने होनी गे गे मुंह घारना कनिया है गे बउआ मुंह मुंह घारना लाज हो जाइए कैला ये है मेला देखा जाए ठकुआ पकाए ना देखा जाए ठकुआ पकाए पूरी तरकारिया रे बाल के मोटरिया रे। ए मेला देखा जाए ठकुआ पकाए पूरी तरकारी रे बाल के मोटरिया रे। तो कोन डांस करे छे बुआ गे अब तो सब चल जो। हे पूरी दू पूरी। आ लागल है मेला बुझले हाय बंगौर में। हाँ कौन पोखरी है भैया? पंडाही पोखर। पंडाही पोखर पर वो ये मेला देखली है। हाँ अब मेला देख के चॉप खा ली है। अच्छा राम जय जय राम। श्री राम जय राम। जय जय राम। सूर्यदेव भगवान की जय हो। छठी मैया की जय हो। जय हो। अरे बउआ बाप के कह दिया ही ठकुआ लेना तो 2 गो 4 गो अखनी ली है जे तब ली है। कते ठकुआ खाइ छी? खाइब ने एक मोटा बांध के घर ल जाए हमहू खाइब ई बंठियो खते हमर बुढ़बो खते। ए बगे हाँ। तो चल जो जाओ चलो चलो बहना चलो बहना चलो बहना चलो बहना चलो। हाँ कत्ता चलो बहिना? ए बेटी कत्ता चलो? कत्ता जाए? घरे जाए छी। घर है? हाँ मेला देखा नहीं जाए? मेला उसर गेली अब। नहीं अखने उसर लिए चलबे अब आप देखी जाए छी। देखी जाए छी। हाँ आए अभिया जी आए हमारा संग चल गे दिल तोरिया। आए हमारा संग चल गे दिल तोरिया। तोरा खोइछा में खोसल हौ रो मनिया। जय संगे चल रे हमरा गाँव में। संगे चल रे हमरा गाँव में। ए नागिया चले छे माना मोहना हरे तोरा से नीक हमर पहुना। किए जय गुरु तोरा गाँव दने। किए जय गुरु तोरा गाँव दने। हमरा गाँव में लागल है बड़का तमाशा। मेला में किन देबो उजरा बतासा। पंडित जी कहू छी तो चल जाओ। हमरा गाँव में लागल है बड़का तमाशा। मेला में किन देबो उजरा बतासा। बतासा। रसगुल्ला दिल तोरिया। रसगुल्ला। रसगुल्ला बम तोरिया। अहे। हे जिलेबी के बन के बम तोरिया। मटरिया। संगे चल मेरे हमरा गाँव में। संगे चल मेरे। जय गुरु तोरा गाँव दने। किए जय गुरु तोरा गाँव दने। किए जय गुरु तोरा गाँव दने। किए जय गुरु तोरा गाँव। पंडित जी कहू छी तो अपने पूजा पंडाल में चल जावे। पंडित जी महाराज कहू छी हमर आवाज सुनै छियै तो पूजा पंडाल में चल जइयो। बतावा बतावा। ए हम सब गेल छली पूरी पकवा। और फूट कथी के देलियै? फूट चांदी के 5-5 रुपया। 5-5 रुपया चांदी के फूट पड़ले पूरी में। हाँ खेसारी मटर के दाल नहीं देलखिन मौगी। नहीं यो 4